गेलैया। चांद के छोड़ दीवाना एतऽ। कथी? कहलियै आइ कोन दिन है? आइ रे पिफी। हाँ। रे बड खुश बुझाइ छै। हाँ, आइ बड्ड खुश छियै। तोहर बियाह फिक्स भऽ गेलौ? करते तब ने फिक्स होतै। कथी? नहीं सुन ना, आइ ना हमर बर्थडे है, तोरा तोरा मिठाई खिबै ला एलियै। तोहर बर्थडे है? हाँ। हैप्पी बर्थडे पिफी भाई। Thank you दीदी। सुन ना, तोरा लागी मात्रे हो, हबर हबर खा ले। हमर माय तऽ नहि देखलक। नहीं देखलक हो, ताले हम तकै छौ। गे केकरा से बतियाइ छै बेटी? क्या हो गए? पकड़ना। अतः खा लेना। थोड़े लग। गई गई दैया रे रे छाड़ा रे क्या छै हटता रे अमर की बाला। अरे तो हमरा घर में कथी पड़ै छै? कथी पड़ै छै? के गैया ओकरा नहि मारही ना। कैला गए? गैया ओकर जन्मदिन है। आइ जन्मदिन है? हाँ। तब मतार के कहे है आइ एक दिन में मरण दिन मना लेते। कैला? तो ये ले कैला से पहले। काकी। हाँ। जे बात से हम क्लियर कर दै छियै। रे कोन क्लियर करबे कर ना? तू के छी हमर? हम कैला कहिए तो ही कह ना। आगे आगे हमर बेटी के कहला जे होय वाली बहू है, तब तो ई हमरो कह दे जे तू हमर डार्लिंग छे। तोरा मुंह से सुना चाहे छियौ जे हम के छी, बोल। के तू भेला हमर काकी, त काकी के बेटी के भेलै? दीदी। अरे बेटा। हाँ। अरे ठेहुना में दिमाग छलौ, घुसे के मगज ने चलि एलौ रा। हाँ, याद गेल। पढ़ी बा कहीं के काकी के बेटी बहिन हुई। हाँ। तो एहन बुद्धि तोरा कथी है के बर्थडे है? हाँ। ले बर्थडे दिन में देख बेटा, साँझ के हेरायल आदमी भोर ने वापस अबै है कि ना? हाँ। ओकरा हेरायल नहीं कहै है, बुद्धि कर, जुग जुग जीबू, गोर लागो। Happy birthday. सुन ना। की? आइ पिफी के बर्थडे छलैया तऽ मिठाई लके आयल है। ए मिठाई? हाँ। चल खुश रहू बढ़िया। ला नजर उतार देला। कथी करै छी? नजर उतारे छे बुआ रे। ओइ के काकी, ओइ में के नजर लगा देले है त तू नजर उतारै छी? बौआ रे नजर सबके आइ काल्हि देखै छी केहन केहन जमाना आयल, अपना धिया पुता के ओना नहि खाइ दै छी। केकरो नजर लागि सकैया? के? हाँ। हमरा कोई नहीं देखलक हैगा, हम घरे से डायरेक्ट गेले मिठाई दुकान पर, मिठाई चखलिए, हाथ में लेलिए, आ सीधा आइले तोरा घरे मनसा के देले, के नजर लगा देते? आ मिठाई जे जोखल कौआ से गाय छलौ कि भैंसी? आदमी छलै। त बस ओकरा नजर लागल होतै। नजर केकरो भऽ सकैया, बुझल कि ना? हाँ ला कनिका पहिले हम खा लै छियै तब तो खइहे। कथी? पहिलका हम खा लै छियै तब ओ खेतै। कथी ला एना करै? हे गई काकी गे, गई मिठाई हाथ उठै गे। रे बौआ रे एना कैला करै छै रुदल के जनमल जाका? जेना रुदल कहैत रहै है मोरंग वाली, तेना तो काकी कहै छै रे। हे काकी ओते डर कैला होइ हो? पूरा वो खाइ है ने, पूरा वो खाइ है, हम तऽ एतबे। हे गई ओतनो नहि खो के कोन लगै छियै? गे बौआ गई हमरा बुझाइ ना जहर तो ने मिलै ने है गे। ओ बाबा के बात बोले छी गे, ओ पुलिस वाला कटावे ते सुनते त थाना उड़ा के बड़ मार मारते गे। तऽ जहर नहि छी मिलै ने? नहीं। तऽ भऽ गेल बेटे खा। काकी गे। सुनना सुनना पिफी, बेगर पुछले खा लै छी नै तऽ हमरा मन भऽ जाइया। My God, my माँ। हे बजरंग बली, तोरा गोर लगे छियै। ई बहनी मंत्र काकी में नहीं काम करे। My God, Bajrang Bali बचाब। My my. रे भाई के डार्लिंग बाबू। प्यार करने। काकी केकरा कहलिए काकी हमर राजा जी? अहाँ के कहलिए। आया हम बूढ़ भ गेलिए। रे बहिके त जवाने छी अभी तक ला। रे यहाँ दिल के रानी छी ना तै दुआरे। रे केहन बात बजलिया? हे एहन बात नहीं बाजू राजा, अहाँ बिना हम नहीं जियब। अहाँ सब बहुते प्यार करै छी। हे हम नहीं करै छी। कैला नहीं करै छी कहलू ना। हे अहाँ जे नहीं हमरा से बियाह शादी करब तो हम मरि जाए। हे हमर बेटी के कसम कहै छी, हे हमर बेटी के बाऊ बनि जाओ। ए ए ए कारखाने हम बेटी के बाऊ बनि जाओ। देखो अहाँ सब तते प्यार करै छी जहाँ भी नहीं सकै छी राजा जी, बात मान जाओ ना। नहीं हम कैला बात मानबे कर। देखी त गे यो पिया जत्ता जाइ छी, यो पिया जत्ता जाइ छी ता हमरा ले एकटा भरो। खिंचबै के मन चल साइ जाओ ना झूठा केना मन होइ छै ये गोटे प्यार कर छै हमरा बेटी के बाप बनि जाओ ना। के के की भेलै? My God केना नहि बुझैए गाय। देखी बाउला को बाउला कनै छै ना, देखै छी देखै छी। गई my सुनो पिपही जी बात मान लिया ने, सुनो पिपही जी बात मान लिया ने। करै छै गई my कथी भेल? गई कथी भेल तोरा गाय? गे बेटी कैला एना पागल जकाँ करै छै? गे बेटी पागल नहीं, हमरा प्यार भ गेलौ। प्यार प्यार भ गेलौ? हाँ गे। गई केकरा से? गे तोरे बाप से। कथी? तोरे बाप से प्यार भ गेल। My के बाबू से गाय? अगे त हम जे बियाह करबै त बाबुए होतौ ना। My गई देखा दे ना बाबू के, गई देखला बड मन करैया। नहीं छै देखने? ना कहियो नहीं देखा दे ना छै। ठीक है ठीक है देखा दे छी। बाबू काका बाबू हो गए बउआ गैया हो बाबू गए हैया हे के my गे। देखी ना बाबू कते चिकन है, जड़ी खराब लगे ही गाय गई। हां गई वो बाबू न है त के है? गई अपना गांव के पिफी है। हां वैसन कहिया के दिमागे नहीं। ऐसा तो बियाह करा देते अपने गांव के हॉर्न बन जाते, हॉर्न जना बना दे या राजा जी। हे एगो बात, ऐ साल हम बियाह करै छी आ दोसर साल दोनों प्राणी मिल के तोरा कन्यादान करी। करै छी गदैया गबौआ गबाप हेरा गेलौ गे। आ गबाव के रखलिया बाप। हां हेरैलौ नै कत गेला? उ कोढ़ीबा मरि गेलौ। एहने बेटी रहते अलग टेटी गाय गई हमर राजा के तो मार बे या कत गेलिया पीपी ये my गई गई my गई ओ बाबू कते आगा हम लूट के लिया कथी करबो? गे मनसे आप तू कला कानी छी? रे टिकू भाई रे। हां रे देखी न हमरा माई के कथी नि भ गेलै? भूत लागि गेलै यो। माई रे त कथी भेलै? देखी न हे आई पिफी के बर्थडे छलैया। हां पिफी छलै मिठाई ल के आइ। हां जखन ते से हमर माई मिठाई खैलकै नै हां तखन ते से पागल जकाँ करी केना न केना मिठाई खैलकौ। अरे हां रे भाई ओइमे छलै मोहनी मंत्र करैने। हां तोरा लागी रे भाई। अरे अब हमर मतार मर जैतै। है नहीं मरतै। रे कुछ करना, अरे कुछ करना, कथी न फुरा हमरा। सुन ना हमरा ल ना एगो आइडिया है। कोन आइडिया? चल ना कहै छियौ। चल भाई रे चल। बाबू हमर बाप घर से फोन करे कहे बेटा या घर हम सोचे छी घरे जेबै ताले लगा लिए त खेले त केना जाऊ घरे पर का पास कत या कथा गेल या ये गई दैया या राजा जी गई माई गई माई हा कोना मनाय बना पिया के कोना मनाय बना भाई जाता है या या वाला कया लंगूर जकाँ बैठल छी आ या हम मौगी भऽ कऽ अहाँके पाछा पाछा करै छी अहाँके प्यार ने पागल प्यार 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 आ या मरद छी कि मरद के छर छी मरद छियै जल्दी से कोनो मंदिर ने चलू माला फेर कहलू हमर बेटी के बाऊ बनि जाए जाऊ ना अपन साइल अहीं तऽ हमर होबा वाला साय छी एके गो बात कहै छी अहाँके अहाँ जे एना मरद भऽ कऽ लऽ जेबै डरेबै तऽ हम कथी करबै हम कतऽ जेबै जत मन तत जाऊ आगे देखी तऽ गै एना छोड़ि कऽ भगतै तऽ हम असगर कथी करबै गै हे यौ असगर कोना करब कतऽ जाइ छी हमरा हमू जाइ छियै चल भाई हमरा नहि लऽ जाउ बियाह कऽ लू अहाँ चलि जाउ जहन आ हमरा नहीं पता जाके या तऽ चलि जाऊ कैला एना करै छी अहाँ यहाँके पाछा हम पागल छी आ यहाँ पागल जाइ छी हमरा किछु नहि फुराइया भगतै नहि अहाँके बेटी के देख कऽ किछु नहि फुराइया हमरा अहाँ चिंता नहि करू अरे अहाँके बेटी के बोली किछु होबऽ वाला बाऊ गोर लागै छी काका हे मारबो एक थप्पड़ ने कथी के पाऊ गा कथी के काका नहीं माय छी गई हाँ गई माय की हम चिन्ह गेलियो ये है हमर बाबू है ना गे बेटी के तोता चिन्ह गेलै उहे बाबू आ ई बाप नहि बुझै है बात ये बियाह करला कहै छियै तऽ भगै भगै हो हाँ काकी एकर मना के देखियो हो मनोना ककरो बुते नहि मानतौ देखी छी एक बेर मनवा रुक या बौआ एक बाजी बियाह भऽ जाउ बेटी तऽ तोरा बाप भेट जातो दोनों प्राणी मिल कऽ आ काकी मान गेलै मान गेल हाँ दैया मान गेलियै हाँ मान गेलियै चल मंदिर में चल जल्दी से माला फेर कऽ लै छी मंदिर में जाए के जरूरी न है तऽ कतऽ जेबै हम मनेलिए काका के ने हाँ। जइए हमका उतरे जाए पड़ते कतऽ कहबे जल्दी से छट के पट बियाह कऽ लेब ना एगो बाबा है हायरल बाबा आठी मुझे बियाह करा दे तू ने त सातो जन्म तक नहीं छोड़तो हाँ सही बात कहला चल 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 वही चल माय गे माय सुन ना कथी भेलो तोरा जल्दी चल ना माय गे हे हाँ। हमरा बियाह में नाच कर के। दैया तोहर बियाह जे होतु नै हाँ। तू गीत गइहा, हम डांस करबो। गई देखी दीदी गई गई हमार बेटी के सपना छलैया जे मतार के बियाह में डांस करब। ले बेटी सपना पूरा, चल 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 भैया चल चल, ले बेटी नाच। आज ओ मठिया नमः। बाप रे बाप, यो बुझाई साफ साफ रौदी पड़ गेल। कते दिन से हमरा कुटी में क्यों नहीं अभी अभी तो पेटो पाला आफत भ गेल है। आ दोसर बाबा जी के गामे गामे जाके भिक्षा मांग के खाओ से तो हमरा बोते नहीं होते हे, जे होते से देखल जते। अही अपना कुटी में विश्राम करै छी। गोर लगै छी बाबा। कल्याण हो, कल्याण हो। चलवा रे, अरे बड़ी जल्दी चल एलिया केना। हम जे मोहनी मंदिर दिलियो से काज कलकै कि नहीं? बाबा काज केलकै, चाहिए करा चाही ओया नहीं केलकै। मतलब अब बाबा हाँ, अब बाबा तोहर नाम पर सुनने छलियो। हाँ हाँ सुनने हेबे, हम जे आठी बाबा वायरल बाबा। हे आठी बाबा, जल्दी से हमरा बियाह करा दो। अहाँ बियाह करबै? जा त कथी भ गेल? कन्या दान के करे के उम्र में विवाह करबी अहाँ? देखियो जन्म मरण शादी बियाह भगवान के हाथ में रही, अहाँ करा दू त करा दू। अच्छा विवाह करा देब, मुदा लड़का कहाँ बा? दुल्हा। दुल्हा हाँ यानी आम ना बाबा। हाँ। भैया हाँ, ई लड़का कोनो खराब है? देखिए ता ई लड़का है जोड़ी कोनो खराब है? नहीं नहीं, बड़ सुंदर जोड़ी है बा। हे दुल्हा बनेरी हाँ। हाथी बनेरी। कोनो बात नहीं, अहाँ जल्दी से बियाह दान कराऊ हमरा। अच्छा ठीक है ठीक है, विवाह करा दै छी। हाँ। बेसी कथी भेल? नहीं नहीं, बैसू विवाह करा दै छी। बैसू। हाँ या बैठ। अहाँ के अहाँ से बियाह नहीं हम कराब, हम देखै छी खानदानी बाबा से बियाह करबै छी। हे हे हे, हमर नौकरी नहीं छी ना कह दै छी हम। पहले हमार बियाह होगा दू तब कमिटी आबि के बैठा देती। हाँ जा बेटी नाच ना। राम जी बैसला आसन गई माई गई माय गई अगर मर्दावा के है गए? मर्दावा नहीं बाबा, आठी बाबा। जेहना नाम है आठी तेहना सुखल आमिल सन के छी। अरे उ त तपस्या में के लिए सुखा गेलियै। पहले एक बात कहो, मन हौला बुझाइया? कथी हमरा मुड़ी पर कखनी छल जता लदाइल? अरे अहाँ के मुड़ी पर जते नहीं, बड़का पहाड़ थला लाइल, उ तो हम ठीक कर देली, नहीं तो अहाँ के विवाह एहि बनकटवा से भ जाइत। के माय गए? हाँ माय गए, ओहि दिन जे रहू पिफी आयल त मिठाई ल के, ओहि मिठाई में रही कोन न कोन बाबा ला सब मोहनी मंत्र पढ़ा के ल गेल। गई दैया रे, रे मरकी वाला, अरे तोरा ई दिमाग कतऽ से एलो मोहनी मंत्र वाला? पहिले वो बात छोड़, तोरा से तऽ घर पर फरि छै। कोन बाबा छल वो मोहनी मंत्र करऽ वाला? लचल हमरा, ठीक है, चल लचल चल। अहीं का काज है? कोन काज? मोहनी मंत्र धिया पुता के हाथ कर दै छियै। आ उ उ लज्जा कहीं कखने मोछ पकड़ के उखाड़ लेब हमसे कोई दे। कई बाबा के मोछ ना, बाबा के चक्कर में निमुना बाबा के लोक गायर पड़ी ढोंगी कहीं के। हम कोन अपराध के लिए कहू त? बड़का अपराध के लिए ककरो हम मन के ना बस में कऽ लेबै से कहू त। अरे हमर गुरु महाराज कहने है हाँ, जे दूटा प्रेमी के जे जोड़ी लगबही ना, उ पुण्य के काज होय छै। रे मोरकी वाला बाबा त देखी ना दुनिया में कत साई बहु के छुटम छुटा भेल रहे, ओकरा मिलबी ना। मिलाबै छी। आ कि भाई बहिन के तो बियाह करबा चलले। भाई भाई बहिन त नहीं, वो हमर बेटी है, हमरा बेटी के पाछा पाछा मरकी वाला कर रही है। It's my mistake. ओकर चुप्पे चापे निकल जो, नहीं तो जिनाई मिस्टेक होतो हुआ। निकल। ओकर भविष्य देखे में गलती भ गेल। निकाल ले कि ना निकाल के फटरी पकड़ के टांग दिया। नहीं, दक्षिणा जे द दितियै। दक्षिणा ले दे बेटी के 10 जूता दही ता।